नमस्कार प्रणाम, स्वागत छ तोहर अपन फेसबुक पेज देहाती टॉक्स पर। चाभा बांस कहै छै तऽ चाभा लेना है। ई चाभा बांस थोड़े छै, ई चाभा बांस छै की? ई चाभा बांस छै? ई चाभा नहि छै, अहीं आगाँ छै, हम देखने जाय। तब जल्दीसँ काटि कऽ फेर आगाँ भी तैयारी करैके छै। ई बाँसे काटै लए एलियै, सोचलियै तनि सार तोरो आरके देखैयै जे रामनवमीमे शुरुआत रामनवमी केना होइ छै। 100। ठीक छै, चले। ठीक। वएह चेक करय पड़तै पहिले, जे निकलल होतै आधा ओकरे ने काटबै, नहि तऽ ओ घीच पेबही से। घीच ना पेबो। वएह ने पूरा अथी आर देखै छै, खौंझायल बीटा पूरा एकदम छै से गोलियायल छै। देखी तऽ आरी से, लेकिन अगर काटबही तऽ होइ सकै छै जे जे बाँस 100 लागि गेलै ने, तब बोलै छै 30 रुपा लागि गेलै। आ ओहोमे एते नहि ओझरायल छै, समझ नहि आबै छै। ओकर नंबर छौ सुमितबा के? हाँ। असुनिया के नंबर होतै। फोन करी तू। बात करते करते नजर देखै। हेलो। हाँ जी, कौन? सूर्या बोल रहली है। हाँ जी भैया। कहलियौ एगो हमरा बाँस लैके छै पीछामे। आँय, हेलो हेलो। अरे वो है, एगो लैके छै बाँस ओन्ने पीछो पिछुअत्तीमे छौ एक आध गो। आँय, सॉरी, अभी तक तुम समझबो नहीं करली है। हाँ, तो होता ही सब नहीं भाई, हमें चाहिए भी दोसर जगह। हाँ, ओ तो साइड पर छै। रख रख रख, हम बात करै छियै मधुबा। रख। हेलो, घरे पर छै की? अरे एगो बाँस हमरा लैके छै, होतै? आबै छियो, जा छियो ट्रांसपोर्ट एने आबै छियो। 4 बजे के बाद रामधुनी छै फर्टिलाइजर गेट पर, तऽ सब लोग अयबै, हमहूँ जेबै। हाँ, सब गोटा। ठीक, आगे देखते रहो। अभी बीटा जाके बाँस काटै छियै। तब फाइनली हम आब आबि चुकलियै हन एगो दोसर बीटामे। हमे छियै ओहिजा पर बीटामे, तोहर घरके बाहरमे बीटा छौ। हाँ, तो बाहर निकल के देखी ने, आइ रहलै हन अभी। ओकर बाद अब देखो, अब तोरा हम परिचय करवाबै छियै। अभी यही अब खोजि के हमरा बाँस देतै। जय श्री राम। जय श्री राम, जय सिया राम। एगो। एगो दूगो, दूगो काटबै आ ओकर बाद काटैके विधि भी हम तोरा बतेबै जे केना बाँस कटतै। आ बहुत ओठर लगै छै ओकरा निकालैमे, बाँस एनाही नहि निकलै छै। तब गल्लीके ई गल्ली भी बहुत यादगार होइ छै। दू घरके बीचमे छोटा सा जगह, गल्लीके लंघते हुए अब भांग गाछके बीचसँ। ई चाभे ने छै, ई चाभे ने छै। नहि। पूछि लही ने एक बार, पूजा होइ छै। नहि। दोसर बस वएह ने। ठीक छै, ठीक छै। तऽ डेरे बगलमे छै, तऽ डेरे बगल सब जाइके। ठीक छै, ठीक छै। घट सनी काटबै। ओहि बगल से चलि जा, पीछाँ से। देखो, ओ बाँस काटो एगो सीधा वाला जे छौ। एगो ई भए गेलो। हाँ, एगो हो साइड में छै। एगो नहि खोजतै ने से एगो। जहाँ तक 2 गो बाँस नहि कटतै। बढ़िआँ से या काटा उटा। बढ़िआँ से जाइ छै, खटा भी छै, रिस्क लए कऽ अभी हम वीडियो बना रहलियै। पहिले तऽ बाँस काटि रहलियै, तकर बाद ओकरा शूट करबै। जाइ छी टेढ़ छौ, टेढ़ केना कटतै? पहिले एकरा काट खटैयो। खटै भी पागलो छै की? की दै पड़ै छै एकर ऊपर खटै छै, चलै छै की फ्री ऑफ कॉस्ट छै। अरे की लेबै हम? 4 गो बाँस बर्बाद नहि करो। वएह ने। वीर की छियै, बर्बाद नहि करो। एगो ई जे छै ने, ओ सीधे। सीधा से तो जे देखलो काठो ने। अच्छा, देखै छियै वेरीफाई कर लै छै। जे पकड़ने छै ओहो ठीक छै। हाँ, ई सॉलिड छै। सॉलिड, लेकिन बीच में तनी सा टेढ़ नहि। कोई दिक्कत नहीं, इतना चलै छै टेढ़। इतना नहि चलै छै, तनी जादे छै। ओ मारा कहाँ जादे छै? ओ ठीक तऽ छै, खुलतै ने ओ लचपच करते अपने सीधा भए जेतै। नहि, सीधा होइ छै, आर टेढ़ होइ छै कि ओ मारा सीधा हो जेतै तऽ। थरथरा के दिललियै तोरे। ई तऽ आरो टेढ़ छै। ई तऽ नीचे से टेढ़ छै। नहि रे, नीचा सीधा। ओ मारा तेरे ओ सीधा भए जेतै जे पकड़ले रहो बच्चा वाला। लेकिन एरा खोखरायल छै एजा से। ई ठीक। कोन ई अभी बच्चे छै, जुआनो होल रही ओझर में घुसल छै। एक नंबर बाँस छै। एकरा पहिले छाँटए पड़तै। छाँटबै तनी देखबै लए जाइ छियै हम तोरा ओहि तनी आगाँ आबि जेतै एजा पर, तनी देखबै केना छँटै छै। पगड़िया तऽ एजा चलै योग्य नहि छै, किएकि पूरा करती छै। ओहि लए आरी से पहिले एकरा छाँटै छियै। अगले जा एनाही सब कहै रहै। आ ई सबमे हम पैसा दए दै छियै, लेकिन फिर भी पता नहि कि अगला लोक लगै छै कि जे फ्रीएमे काटि कऽ भागि जेतै। ओहि लए भी डपटै रहै। ताक बीच में जगह बनबै खातिर। जगह बनबै लए तोरा तऽ तनिका करैए पड़तौ। ओहे चीज से अभी कए रहलियै हन। आ ई सब चीज अपने करैमे मोन लगै छै, चाहे ई धाजा काटनाइ हुअ, चाहे छठ पूजामे तनी गड़ि गेलै रे। ठीक छै। छठ पूजामे घाट खोलैके। राम के नाम लए कऽ काठो नहि करता। अरे वाह, जय सियाराम। कहीं ओकरा तऽ खोपड़ा आर निकलतै ने तोर। आब ओ श्री रामे जानथिन। अब आयल छियै, हम की कह सकै छियै? हे बेर। ये जो पाया जाता है, हाथ उत कटने पे ये लगाया जाता है। कोचिन खाप कहै छियै। ए तोरा की कहै छै? चैया। चैया। देखिए ये जब बच्चा आर में ने गलती से हाथ कटि जाइ रहै ने, तऽ घर में बाबा डर लगे रहै ने, तऽ घर में कहबै तऽ एक्स्ट्रा मारि लगतै। ओहि लिए चुपचाप चैया एना एना उखाड़ि के लगाए ले रहे। लगा ले रहियै, तऽ तनी लहरबो करे रहै दर्दो, लेकिन घाव छूट जाए रहे। हाँ, छूटे रहै। नहीं होता। देखियो रे तनी पगड़िया सब कुछ तब भए गेलै हन। तन्नी से एक दू एन्ने देबै। आरिस रगड़ दो, आरिस रगड़ दो। देखियो यार, आरी हले काटे है। एन्ने तऽ एगो भए गेलो हन, खाली अब निकाले। हमर 11 बजे अयथिन पंडीजी। एकर पंडीजी तब आबै नहाय ले नहि होती, ड्रेस देखतियै ने। हाँ, कटि गेलै, कटि गेलै। हटो तो तनी, हट गेलै, हट गेलै। काटे से जादे बाँसके घिचनाइ मेन छै। बाँस गेलै कटि। अरे दए कऽ ओकरा अपनो फटाफट तनीसँ एकरा छाँटै छियौ, किएकि धूप जतन भए गेलै हन, गर्मी भेल। हले आरी आ फेर पकड़िया लास्ट छै। पापा लगती। से छै। लास्टमे जहाँ से इच्छा होइ छै वहाँ से एना करबो, एना कम आबै। ई अपना काम के छै। फटाफट इहे रहे अपना रामनवमी के सबसे पहला काम, जे तनी सा लेट शुरू कर लिए। तहूँ अगर कभी बाँस काटलो हन एना या भी काटै छो तो कमेंट कए के जरूर बतैयो जे तोरा बिरा भी बाँस के की रेट चलि रहल है। वीडियो अगर पसंद अयलै कि रामनवमीमे सबसँ पहिले की करल जाइ छै, वीडियो के लाइक जरूर करियौ।